छथिन ये बाबूजी ये बुढ़बा कहाँ भाग पड़ा जाए काम के घड़ी में से नहीं जाए कहाँ गेले कहाँ कहाँ खोजिए बाबूजी छथिन आधा खाइ छै आधा छिटै छै आय खाय में तोरा यंग नहीं लागै छौ ये बाबू छथिन ये बाबूजी केना चिचिया रहलै हमर पुतहु जेना लागै छै हम कतौ और भागि गेलियै तेना चिचिया रहलै कते काल से हम हाक दऽ रहल छी हिनका समझ में नहीं आबै छै सुनाई नहीं दै छै क्या बाहर रहि भऽ गेलखिन हँ अरे सुनै छियै कोनो विदेश नहि हम भागि गेलियै जे एते जोर से चिचियाइ छै जहिया भी हमरा काम के घड़ी रहे कोनो काज रहे हिनका सब तऽ घर से पड़ा जाइ छथिन पता नहीं कतऽ ध्यान रहै छनि हिनका कहली सब बात छोड़ो ना एते अपने कोनो काज नहि करै छी नहि हमरा करै दै छी हाँ घर में हर सुतल रहै हमेशा छियै। बाबूजी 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 किलोल केने रहै छी की हमरा कहै छी हाँ, अपना? हमरा हिनकर प्रवचन नहीं सुने के है कहले किछु पैसा देथुन 1000 रुपया हमरा 1000 रुपैआ हाँ। बुझब कोन एहन जरूरी भऽ गेलै अहाँके पाइके अरे जरूरी जरूरी केना रहै छै है तऽ बहुत खुशी के दिन छै कि हमर भौजाई से हमर नैहर से आबि रहल छै अहाँके भौजाई नैहर से आबैया हाँ और अते दिन के बाद जे अबै है तऽ की हम अपन भौजाई सबके नीक नीक बना के नहीं खुएबै आँय? किया नहि सर कुटुम आबै है तऽ और बढ़िया बात है ना ए, किया नहीं आबै दियौ तऽ कोई बात नहीं खाना पीना तऽ बना के अरे, राशन तऽ सब खाना खाइ छै। पीना कथी हम दालि आ भात बना के दालि भात चटनी बना के दऽ दियै कि जब हमर भौजाई अबै है तऽ दालि भात तरुआ तरकारी सबटा बना के देबै ना पापड़ तिलौरी आँय कि ओने सुखी सुखी दऽ दियै बुझा फेर खर्चा के घर अहाँ पड़ायब फेर खर्चा हमरा हैत अहाँ तऽ और हमरा अकच्छ कऽ के राखि दै छी आ कोनो सब दिन खर्चा करबाबै छियन आँय बात करे गे माय गे बा बुढ़बा की हम चाय लेके थूक धक कहूँ पैसा गिन लह देखा सटि जाइ है पाइ 1000 रुपया दऽ दस ने 1000 रुपया भऽ जेतै आ कनिटा आयल तेल मसाला सब लेबै राशन दोकान सँ 400 500 600 700 सात दू 900 रुपैआ है 1000 900 छोड़े नहि छलियै बुझलियै 100 के तऽ बुझिते छियै हमरे हमरे मे उठि गेल चाहिए अच्छा ठीक छै हम जाइ छी हम घरे सर सामान सब लबै के खरीद कऽ तैयारी करे के खाना पीना बनावे के हमर भौजाई सब आबै है हम जाइ छी बहुते काज यऽ हमरा जाउ, चलै छियन यो आके खाना पीना खा लिअ आ बुझा हमरा पुतहुके भौजाइ आबै है आ नहि दैतियै पाइ तऽ सेहोमे कहितै बुढ़बा कते मक्खी चूसै आँय आ सही बात हमरो पुतहु कहलकै अरे दालि भात तरकारी तऽ रोज खाइ छी अपना घरमे निमको रोटी खा के गुजर काटि लै छी लेकिन सर कुटुम आबै है ओकरा नीक नुकुत नहि बना के देतै तऽ केना नाव जस लेतै आँय ताहि दुआरे दऽ देलियै पैसा कहलियै जो ये दियादनी हाँ, ये दियादनी बहुते दिन के बाद फोफी हियाँ जा रहल छी हाँ आँय? हाँ। आ, नहि जाइ छलै तऽ के कहै छलै भौजाइ सब हमर अयबो नहि अयबो नहि करै है तेँ सोचलियै कि आइ फोफी हियाँ जाइ छियै नीक जकाँ ओकरा हियाँ जयबै मीट रे मछली रे मुर्गा रे फोफी दाई के कहबै बनाओ कियाकि हमसब बहुते दिन के बाद एलियै ये बढ़िया से दियादनी। खैबै पीबै ये दियादनी हाँ अहाँ तऽ खानो न खाय देली हमरा घर पर भूख लागल आइए तऽ हम कौन सा खाना खा के एलियै हमहूँ तऽ भूखले पेटे छी हम कहलियै कि फोफी हियाँ जेबे करबै ओतऽ बढ़िया से खान पान होबे टा करतै आँय ताहि दुआरे ने नहि खाय देली आ पेट भरि के जे जतियै रह तऽ फोफी दाई हियाँ की खैबै ई बात तऽ ठीके पेट भरल रहतै तऽ खाना खाइके मन नहि करतै हाँ। तेँ ताहि दुआरे हम खाना नहि खैलियै फोफी दाई हियाँ आइ बढ़िया से पार्टी सार्टी मनेबै टाइम बचतै खा पी के तऽ अपना सब मार्केट करते हुए घर चलि जायब ठीके बात छै दीदी हाँ दुनू भौजाई घरे एतै दालि भात चरौरी खेतै दुनू भौजाई घरे एतै दालि भात चरौरी खेतै ननद के देख के खुश भऽ जेतै भौजैया दुनू घरे एतै ना ओ भौजाई हमर घरे एतै ना गे दैया गे दैया दालि भात तरकारी कर लेले कहलियै पापड़ चरौरी सब छानि लै छियै किया के अपन भौजाई के खाली दालि भात माछ देबै खाइ ले आय आ रहतै तऽ साँझमे अपन ससुरके कहि कऽ हम आ मीट मंगवा लेबै हँ साँझ के मीट बना देबै अखन दालि भात तरकारी तरुआ पापड़ सब खिया दै छियै कते नीक लगतै मन लगतै माय के हम तऽ कते खुश छी आ हँ बाबूजी आयल भौजाई नहीं बाबूजी कहाँ एलखिन अभी तक हमर भौजी सब या लिया कुर्सियो हम कुर्सी आनि देलखिन हाँ बाबूजी बड़ नीक केलखिन कतऽ से लेलखिन हँ अरे उ टेंट वाला लग गेल छलियै कहलियै दूगो कुर्सी दे कुटुम आबैया हमरा घर अच्छा देखियौ अपना सब तऽ पीढ़ियो पर बैस के से गुजर तऽ बात काटि लै सही छी छै, हाँ। लेकिन दूगो कुटुम एतै ओकरा कनि कुर्सी नहि देबै बैसै लए तऽ की कहतै सही बात बाबूजी आ ओने सही तो कहै अहाँके नहि रहत केहन अमीर घर छी। से तऽ छै। अमीर खानदान यऽ। हमर भौजाई सब और अमीर घर से छै। हाँ, उ सब बड़ एक्सेंट्री में रहै छै, लेकिन आब की करथिन, अपना घर जे छलै वएह में चले। हम जरा नीक केना केना के नीक करू। हम कहलियै दालि भात तऽ एहि तरकारी पापड़ सब छानि लेली, ठीक केलियै ने? बढ़िया बढ़िया केलो, बढ़िया केलो। हाँ। एतै ने हाँ। तऽ झटाक सन पानि तानि देबै। हाँ बाबूजी, हाँ। बुझलौं? हाँ, खाली बस बस भौजी सब आबि तऽ जाउ, किया केना बड इंतजार। आब खाली हुनके सबके देरी छै आबै मे। सही बात। हम एतै छी बैसल। और अतै छथिन अहाँ रहू। हाँ, हाँ। अकेले हमरा नाम नहि नीक लगतै। उएह दुआर तऽ भागल भागल एलहुँ बथानी पर से। फूफी। भौजी, भौजी। कैसी हो? हम ठीक छी, अहाँ ठीक छी? हाँ, मैं तो गोर लागै बिल्कुल छी। ठीक हूँ। फूफी दाई। छोटकी भौजी, गोर लागै छी। कैसी हो? हम ठीक छी। खुश रहो, खुश रहो। बोले। एल कनिया एल। हाँ। दियौ दियौ दियौ, कुर्सी दियौ। ससुर जी। कुर्सी दियौ। प्रणाम बाबूजी। नीचे रहू, नीचे। ओ my God, कितना छोटा सा है। भौजी, क्या हो जाएगा दिया? भले हमर ससुर छोट है वैसे के, लेकिन गांव घर में घूम के देखबै तऽ हमरा ससुर जेहन केकरो ससुर नहि मिलत। जैसे हाँ। लग रहा है कि तुम्हारा बेटा है। हाँ, सही कह रहे हैं दियादनी। केहन बात बाजैया? केहन बात कहै छी भौजी, हमर ससुर छथिन ना। ये, बोले छोटी। हाँ। कैसे लग रहा है कि फूफी जी का बेटा है ना? हाँ, मैं भी तो वही सोच रही, लेकिन भौजी, पक्का पक्का बाल था ना। बाजे के ठीक प्रतीत नहीं है। इसलिए थोड़ा सा समझ गए जो हाँ फूफी, ला ला ला। बूढ़ा है। बैठ के अपने से कल गद्दा पर से क्यों पानि नहीं ला। लगा हुआ है? नहीं, नहीं, आबै छी अपने से पानि कल पर से। सुन भी कहाँ रही है मेरा बात? कथी कहलौं? कैसे बैठ गई है तू? अपने घर पे ऐसे बैठती है? नहीं। तो फिर? कथी कहलौं? गद्दा नहीं लगा हुआ है। कर रहा और है। इस पर बैठेंगे तो गड़ेगा। नहीं करते पुल भौजी। नहीं कर रहा है। हाँ, हमरा आर के घर में एहने सब रहे है गांव देहात में भौजिए। तो हाँ। आपको तो गड़ पता था रहा है कि मेरी ननद भाभी जी। आ रही है, तो आप इस पर गद्दा लगवा लेते ना। गद्दा लगवावे के खातिर तो पैसा चाहिए ना, कहाँ से गद्दा लगबेती? वो तो दोसर से मांग के लऽ लियो है। क्या बोली? कुछ नहीं बोले भौजी। कि पर्स रख दीजिए वहाँ पे। हाँ, ये भी रख दीजिए। छोटी। हाँ। कैसी होती है साड़ी, कैसी पहनी हुई है? बूढ़ी के तरह पहनी हुई है। लिया लिया पानि, लिया लोटा। चला के ललखिन ना। ए 10 बमा चला के आनलियै लोटा माजि के आनलियै। बढ़िया केलखिन। आ भौजी, ई लिअ, पानी पियो। दियौ। पानी। पानी तो महक रहा ए है, बुड्ढा, बदलू कर रहा है। कहाँ से पानी लाए हो? अरे, अपने कल पर से आनलियै हम, 10 बमा चला के ए आनलियै। छोटी। हाँ। बोले कि उपाय नहीं होगा, इसलिए बिस्लरी का पानी नहीं पानी लाए। नहीं लाया है। चलो कोई बात नहीं, बेचारे गरीब है तो क्या करें। पियो पियो। भौजी, कहलो कि हम खाना पीना निकाल छी, खाना पीना अहाँ एक सबके बात दुआरे बना। बोलूं ननद जी, गुस्सा नहीं होना। गुस्सा में क्या होबे अहाँ सबके? कैसे बुढ़िया की तरह साड़ी पहनी हुई और मुंह कान कैसे बनाई हुई है, जैसे लेकिन भिखारन की तरह। पूरा लुक लग रहा है, वो भी कारण की तरह लग रही हूँ। नहीं भौजी, अरे फोन करके क्या देती तो मैं दो चार साड़ी उठा कर ले आती। हाँ। जो पहन पहन के फेंकी हुई हूँ ना। हाँ, वो भी तो एकदम ब्यूटीफुल लगती। हाँ, नहीं भौजी। इससे भी अच्छा है। हमरा अहाँ सबके साड़ी नहीं चाही, बस हमरा पास जेहन है ओ बड़ नीक छै। और बात रहलै शौक श्रृंगार के, तऽ घर दुआर में काम काज करै छी, गाय माल के करै छी, ताहि दुआरे हमर शौक श्रृंगार जे करबै अरे तऽ तो घर दुआर पहले केना बोलती सम्हालबै? ना तो मैं नौकर को साथ ले आती। क्यों तू घर में काम काज करती है? नहीं भौजी, हम अहाँ सबके काम काज कऽ के दै खातिर अकेले काफी छी। खाली अहाँ बैठू तऽ हम रंग बिरंग के तरुआ सब क्या सब कनिया छोड़ू ना। बैठू? खाना पीना दियौ ना कनिया सबके खेती। हाँ बाबूजी। हाँ, खाना। खाना पीना पता नहीं खाना भी ढंग के बनाई होगी कि नहीं बनाई होगी। हमको तो लग रहा है घटिया खाना खिलाएगी अपने लोग। हाँ, ये बात तो सही है। मैं सोच रही थी क्या फूफी दाई का पक्का का महल का घर होगा, यहाँ तो झोपड़ी है। क्या करेगी तो क्या करेगी, गरीब है, पैसे नहीं है, भिखारी है। ऐसी तो है कहाँ तो से हमको मकान क्यों लाई? बनाएंगे? नहीं लाती दीदी, हमको अच्छा नहीं लग रहा है, हम इंसल्ट हो रहे हैं। तो मेरा भी तो इंसल्ट ही हो रहा है, मेरा कौन सा यहाँ पे इज्जत हो रहा है? देखिए ना, कुर्सी टेबुल ऐसा कहीं होता है? पानी भी नहीं बिस्लहरी का है। सही बात है। अरे जे है नून रोटी ए, से दऽ रहल छी अहाँ सबके आय। ए बुड्ढा, तू क्या बात कर रहा है? तेरे पास तो औकात ही नहीं है। जब पता था कि इसकी भाभी आ रही है दोनों, तो हर चीज का व्यवस्था किया जाता है ना। हाँ। देखियौ, जतबा औकात हमरा सबके छै ओतबा में हमसब बहुते खुश छियै, बुझलियै कि नहि? क्या खुश है? अरे शुक्र मनाउ कि इहो कुर्सी हम अहाँके दोसर ओतऽ से हम मांगि के हम दे देबै। बताइए बताइए, इतना तब अहाँ इंसल्ट सब हमको एते हो बेसी रहा कहि है रहल दीदी। छी अहाँ। बताइए, कुर्सी भी खरीदने का औकात औकात नहीं है, दूसरे के घर से कुर्सी मांग कर हम लोगों को बिठाया है। पहले बोलते तो हम लोग नीचे में बैठ जाते, नहीं बैठते। कनिया खाना बना जल्दी से लगा के खाना दियौ। परसि देली, बस धऽ दै छी। दियौ ने, दियौ ने। हाँ। दियौ। ओकरा बिछा के किए? हाँ, लाउ ने, लाउ ने, आते लाउ, आते लाउ, ला बोरा। दीदी, ये पानी तो बदलू कर रहा है। अरे क्या करेगी, भिखारन के यहाँ आई है तो पानी तो पीना ही पड़ेगा। सर कुटुम्ब है, ताहि दुआरे कुछ बाजै नहि छियै, नहि तऽ एकरा सबके हमहूँ देखा दैतियै। बड गरीब। दीदी, मैं पानी पी के दिखलाऊं? भौजी, पागल है। अथी आउ ने, बैठू ने, खाना खाना खा नहीं लिअ ने। अच्छा पानी नहीं है तो क्या करेगी? बैठू ने भौजी, खाना खा लिअ ने, आउ ने। अरे नीचे बैठ कर। हाँ, हमरा घरे से टेबुल कुर्सी कहाँ छै? उ वाला डाइनिंग वाला बस अहिया छै, ताहि पर दुनू। तो मैं नीचे में बैठती हूँ, आपको पता होना चाहिए ना। वहाँ में मैं सोफा पर बैठ के खाती हूँ भौजी, और नीचे में बैठ कर खाऊंगी तो कितना आया, मेरा ना। बेइज्जती होगा। बोरा पर बैठ रह, छोटका छोटका टेबुल भऽ गेलै, एहि पर हम खाना धऽ दै छियै। दीदी। भौजाई खाना खेतै। वो चट्टी वाला बोरा पर मैं नहीं बैठूंगी। कन्या, अरे कन्या, बैस जाओ, खाओ। क्या मैं अरे बैठ हम सब तऽ नीचे मैं में तो बैस के खाना खाइ नहीं छी। खाऊंगी, अपना बेइज्जती करवा रही हूँ मैं। केहन बात करै छी भौजी? सही बात बोल रही हूँ। अति प्रेम, अगर नहीं था पहले बता देती ना। अति प्रेम से खाना पीना बनलियो अहाँ दुनू के खातिर और अहाँ दुनू एना दोषे छियै? हाँ। क्या करे? कते शौकर मान। कहावत है कि मजबूरी में गधा को भी बाप बनाना पड़ता है, वही हाल हम लोगों का हो गया है। खाइयो कन्या, अहाँ सब होइयो। भैया, दाल अहाँ कैसा लग रहा है? ऐसे लग रहा है कि दुआरे दाल बढ़िया। में निराला पानी और मार मिला दिया है और चावल जैसे लग रहा है कि कोटा का चावल उठा के हम लोगों को दे दिया। राहर के दालि दीदी, छै। ये लग रहा है आम जो होता है ना, आम उसका पता लग रहा उसी है। का पत्ता से छौंक दिया है। अरे नहि आम के भौजी, पत्ता तेज नहि छै। पत्ता छै। ए लिअ पापड़, लिअ पापड़, लिअ चरौरी, लिअ भौजी, चरौरी सब छान लिअ ने अहाँ दुनू कैला हम। अहाँ दियौ, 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 दुनू कन्या के दियौ। खाना जैसे लग रहा है कि माल जाल को नहीं देता है, हाँ दीदी। वैसा खाना बना है, बिल्कुल घटिया खाना है। हम बुझै छियै कि अहाँ सब पाइ वाला छियै, नीक नीक चीज सब खाइत हेबै, रंग बिरंग के। अरे तो हमको लेकिन बता हमरा देते सबके ना, जतबे नूने रोट फोन पे पैसा भेज देती मैं, कम से कम मीट नहीं मछली भौजी। बना देती। ये खाना खिलाने से क्या फायदा? अरे रहबै तऽ साँझ में मीटो मछली बना देबै। और केहन बात करै छी? कते प्रेम से खाना बनल, चूल्हा पे का खाना कते स्वादिष्ट। अहाँ सब तऽ गैस पे का खाइ छी, एते टेस्ट रहबो नहि करत जते कि स्वादिष्ट ई वाला भोजन होते। इसीलिए खाना घटिया लग रहा है। अरे गैस पे जो खाना बनाकर खाओगी ना तो वो खाना का स्वाद ही दूसरा रहता है और चूल्हे पे धुआं धर करके खाना बनाओगी तो खाना ही खराब होगा ना। नहि भौजी, तब अहाँ गलत छी। अरे चूल्हा के खाना के बराबरी गैस वाला खाना कहाँ करत? कहाँ गैस पका बेस्वाद और कहाँ चूल्हा पका सुनगर खाना रहै छै। कहियो चूल्हा पका खाना के गैस वाला खाना नहीं पड़तर कर सके। हाँ। आ गैस पर का हमको खाना और खाए आपको के लोग सिखाती है। तरह तरह। जब जे ये अपनी घर पर रहती थी कुमार, तो क्या तब कहती थी, भाभी? भाभी मुझे तंदूरी रोटी चाहिए और मटर पनीर। वो दिन भूल गई एक गरीबी में आके, झोपड़ी में आके। भौजी, जेहन रहै छलियै ओहन शौक छलै। आब हम जेहन घरमे छी, गरीब घरमे छी, एक किसानके घरमे छी, तऽ हमरा ओहने किसाने बनि कऽ रहऽ पड़तै। आ हम एतऽ आबिके जे उ शौक तकबै, चिकन चिल्ली तकबै, हम तंदूरी रोटी ठीक तकबै, है। तऽ कहाँ से होतै हमर? क्या करे, मजबूरी में खाने पर खा, मुझे तो मन करे कि खाना उठाकर थाली फेंक दूं। फेंक दे। देखियौ ऐसे मन केहन कर रहा है बात मेरा। अहाँ सब बाजै छियै। हम सब चाहै छी जते सर कुटुम्ब के हम मानदान करू, सम्मान करू, आँय, ओते बढ़िया। तू तो अहाँ चुप ही सब रह। तखन से एलहुँ हन, जखन से हमरा सबके बेइज्जतिये कर करूं? रहल छी। मैं खाना नहीं खा रही हूँ यहाँ पे, अपना बेइज्जती करवा रही हूँ मैं। केहन बात करै छै भौजी? एक तऽ खाइयो रहल छै, ऊपरसँ अन्नोके अपमान करै छै हमर ससुरोके, आँय? मुझे गुस्सा चढ़ाएगा तो फेंक दूंगी उठाकर, खाना भी नहीं खाऊंगी मैं। देखू कनिया हे, अहें दुआरे ई आइ खाना पीना एहन नीक वाला बनलै हन, नहि दीदी, तऽ हमसब तऽ तो कुछो पहले खा क्या कऽ नून गुजर काटि लै नून छलहुँ। खाकर पानी पी लेते थे, पहले खाना नहीं खाते थे। खाइ वही छलियै। लग रहा है। हाँ? खाइ छलियै। ऐसा खाना के बोलेगा जो नीक खाना, अच्छा खाना। छी। ई क्या बताए थाली जे दीदी, देखै छियै, भूखाया हूँ थाली इसीलिए ट्रंक खा मे से रही हूँ। निकाललियै हन। अरे घर से मैं खाना नहीं खा कर आई, इसलिए मैं खाना खा रही हूँ, नहीं तो ऐसा ऐसा खाना मैं कुत्तों को खिलाती हूँ। बर्बाद करती है मेरे साथ। अहाँके कहऽके मतलब कि हम सब कुत्ता के खाना खाइ छियै? आइए बिल्कुल भौजी। बात, बिल्कुल बात। अरे मेरे घर में तो कुत्ता पीता है। कुत्ता भी मेरे से अच्छा खाना खाता है। है चुपू तखन से बड बाजै छी लबर लबर। कुत्ता पिए है त कुत्ता खाय है, एना करे है, उ करे है। दीदी हाँ, ये बुड्ढा हमको इंसल्ट कर रहा है। है, नहीं, मुझे नहीं खाना खाना, जा उठ। हट, उठ उठो। नहीं खाना हमको। आगे के देगा खाना? उठो बड़ा हाथ सब। हम लोग जा रहे हैं। हम लोग जा रहे हैं। तो जाओ ना। नीचे पर। जाओ ना। हमको के ननद रोकै के है? ऐसी बना के के पाला रखी खाबै? हुई है। के पाला खाबै? बर्दाश्त नहीं कर भाग। बड़का यहाँ पाय वाला छी तो हमरा दऽ देलौ, दऽ देलौ। बोलते ना फोन पे कर देते। भाग। फोन अपन पे पाय कर अपने देते। पास राखू। लबर लबर क्या जी लबर पर लबर? राख दऽ जी घीच लेब अखन जाब लबर लबर। सही बात दीदी। कहै, सही बात कह कही दीदी। यही बुलाकर बेइज्जती करवा रही हो। अरे नहीं औकात भले है खिलाने गरीब छी। का तो मत मना कर देती मेरे को। मैं अपना घर द्वार छोड़कर यहाँ पर आई हूँ कि मैं जा रही हूँ, मेरी ननद ये खिलाएगी, मेरी ननद वो करेगी, मेरी ननद वो करे। यहाँ पर आकर तो मेरी बेइज्जती हो गई है। गे खेलरिया मौगी सब गे खाइए दुआरे एलै हन, पेटे पोसे दुआरे कर कुटुमैता बौआइ छै। हाँ भाई, ओतबे औकात रहितो तो अपना घरे पर रहिते। इंसल्ट इंसल्ट इंसल्ट। लेकिन अब नहीं मैं बर्दाश्त अरे करूंगी। बेइज्जती तऽ जाइ छी। गाड़ में गुज गुज वाला गदा लगा के हर हमेशा चलै छै लोक, आइते अपन बैसते आता। अरे बकवास जो कर रहे भाग। हैं, तेरे पास क्या है? क्या? झोपड़ी का घर है। गज्जा और है। ये गद्दा है, चौकी पर ठंडा बिछाया हुआ है। हम लोग तो बेड पर सोते हैं और हम लोगों का तो ये ऐसा वाला कुत्ता लोग सोता है ऐसे वाला चादर पर। अच्छा इससे कुत्ता भी अच्छा में सोता है कुत्ता मेरा। बस करू तो अहाँ सब बस निकलू। के यल हुआ ला यल तो बस करू, बड़ बेइज्जती केली। ई अरे झोपड़ी हमें वाला नहीं घर रहना है यहाँ अरे, पर। हमारे बढ़िया झोपड़ी घर वाला में। घर है ना, छुट्टी पर तो अहाँ के महल से बढ़िया है। ई चौकी है ना तो अहाँ के पलंग से बढ़िया है। अहाँ के मांगले नहीं जाइ छी हम, मांगले नहीं जाइ छी। हमरा हम एक खातिर यहाँ सेकंड नहीं बढ़िया रहना छै। चाहते हैं। ये भिखारन यहाँ एक सेकंड नहीं रहना चाहते। अरे भिखारी केकरा कहै छियै? हटू करिया। केकरा? बस के मार के निकालबे नहीं कर लेगो। अरे नहीं औकात है ना तो चल जा रोड पर और जाकर वहाँ पर कटोरा ले लेना और कहना अल्लाह के नाम पर दे दे बाबा, अल्लाह के नाम पर दे दे बाबा, ऐसे करना। जा रहे हैं हम यहाँ से, एक सेकंड भी नहीं रुकेंगे। अरे भाग कहीं के। आइ के बाद घरो के यहाँ दुनू नहीं आब, घरो के नहीं आब। बुझ जेबै कि हमर कोई भाई भौजाई नहीं है। बुझ जेबै हम तऽ कोनो भाई भौजाई नहीं हमर। भागला कि नहीं भागला ये लहन हमरा आर न बेइज्जती करे ला, गरीबी के मजाक उड़बै ला, मजाक के हम उड़ा देब। हम तखन से बर्दाश्त केने जाइ छी, केने जाइ छी। कते कहै शौक छी, से हम यार, खाना सुधार पीना दे, सुधार दे। बनेलियै, कते शौक से कि हमर भौजाई दुनू अबै आ खाइत रहत हँसत बाजत। ए, छोड़ू की लेकिन बात आयल छै? तऽ हमर गरीबी पर में हँसि कऽ चलि गेल, हमर मजाक बना कऽ चलि गेल। गरीब छी तऽ की ओकरा सबके खातिरदारी में कोनो कमी हम केलियै यऽ? अरे भले गरीब छी लेकिन इज्जतदार छी। हैं? मान सम्मान लोग के बुझै छियै ने ये कम से कम। हैं? आ ई सब कथी है? एको रति सम्मान बुझलक, मान सम्मान केलकै से हमर ननद के ससुर या केना हम एकरा बेइज्जती करी? हैं? एतऽ तक कि हमरा घर दुआर सबके बेइज्जती केलक, खाना के अन्न अन्न देवता के बेइज्जती केलक। हैं? अन्न के अपमान करैके चाही? खेबो करै छी गोबर गोबर, अपमानो करै छी। क्यों सब्सक्राइबर बाबू झूठ कहलियै? हम तऽ उचिते ने गरमेलियै यौ। आइयो कर कुटुमैता जाइ छी, लोक कर कुटुम जकाँ रहै है तऽ ओकरा मान सम्मान केलक, अरे तरह तरहके नीक निकुत खिएलक। आँय, अरे अपना भरि चाहलक कि की नहि करू से हमरा नाम चर्चा हुए। आँय, आ ई सब केहन छलै कर कुटुम? देखलियै बात बात पर, बात बात पर मजाक उड़बै हमरा सबके। आँय यौ, भले गरीब छी लेकिन इज्जतदार छी। हम दोसर लग नहि जाइ छी हाथ फैलबै लए। आँय, कि हमरा दैये दे, तोरा हौ तऽ हमरा दऽ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, कोनो कर कुटुमैता जाइ छी, कर कुटुम जकाँ जइयौ बनिके, तकर बादे मान सम्मान मिलत। आ न जे ककरो अपमान करबै ओतऽ जाके तऽ एनाहिते बेइज्जती अहूँके कऽ के भगा देत। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमरा पुतोहके भौजाइ सब केलकै हन।